सना रहे कि जाने के बाप रे कल के रहे घिना के धऽ देने। एक रति शरम नाम के चीज नहीं एकरा कि कनी आबै छी सब कोई कल पर अबै है अपन अपन काम कऽ कऽ अपन अपन साफ करब से। देखियौ तऽ बुआ केना है कल के है घिने ने आँय सुनै छी कि नहि? हाँ दीदी देखू ने सब दिन एकदम फैशन में रहे छै, घूमैत रहे छै, सफा सुथर करे के मन नहीं करे छै, अनकर घर के अपन घर नहीं माने छै, के एकदम फोर करे है। कथी कहू कहू ने हम कते साफ करिए कहू तऽ। अहाँ कहू ना दीदी जाऊ ना, अहाँ कहबै तबे सुनते, दोसर के बात नहीं सुनते। जेना बुझाइ बाप के रहे लगायल ई 12 बीघा ओकरे नाम कऽ देने। हाँ दीदी अहीं कहू, हमरो के बात नहीं सुनते उ। कथी कहलिए? कथी भन बनाइ छियो? कथी ने भन बनेतै? कथी बोले कथी? ई कल पनैते गंदा लगन रहे, देखू तो कते भात है। भात है कोनो हम कहने छी से। त के कहने है? तो आयल है अपने आ कहते हमरा। ता ता के ने हब? तो नहीं करू ता ता। ये कहते घिना के छोड़ दे भसन भेरी जन खाली मेकअप कर लका घूमत टंडेली में। ए अपना तो साफ सुथरा है, अपना तो कुछ मेकअप नहीं करने है, तेना बात करे है। यहाँ के शर्म नहीं हो रही एकरा। ए लाज शर्म नहीं हो? तोरा नहीं लाज हो रे बुझले? छिया ही कहीं। ये बाप के जिम्मेदारी हो ने। तो तोर बाप के बुझले? जिम्मेदारी हम कुछ हमरा जखन टाइम ये मिलते तो हम करबै। है ना 12 बीघा तोरा लिख देने तोर बाप। ए तो लिख बुझले कि दे नहीं? तोर बाप के हां। छे पर भाड़ा है। आय बुझले कि नहीं? घर पट्टी के कोनो हाँ। मतलब ही नहीं, तू घर पट्टी बन छे। ए केकरो घर में रहबी तो तू एना घिनेबी? हमर मन है कुछ कर हम पैसा तेरी तू कोनो हमर तोहर जिम्मेदारी चले हो ने तै तू हमर रूम के पैसा तेरी काल से देख लियो ना ये ना जब धान के बुझले आ बुझले कि नहीं? कथी बुझे छी तू? कथी बुझे? कथी बुझे छी? कथी बुझे? कथी बुझे छी तू? देखी हां भाड़ा में रहै छी ने तो हम भाड़ा करे छी। दीदी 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 एना झगड़ा नहीं करू, एना किया नहीं झगड़ा करके नहीं करू दीदी, झगड़ा नहीं करू अपने अपने में झगड़ा जाओ ना अपन अपन जगह अपने अपने में झगड़ा नहीं करू, अपने अपने में झगड़ा नहीं करू, मिले जुले के रहू ना अहाँ सब पहिले झगड़ा करू। तो पढ़ गो विद्यार्थी कहीं बा हैं हम के सोची गे तो गे अहाँ सब झगड़े करबै दीदी, यौ रंग नहीं करू ना, अहाँ सब झगड़े करबै। ए ए ए क्या झगड़ा करे तू? ए जा छोड़ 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 ए छोड़ कि तुम में बाल नोचले तोरा झगड़ा करे के तू कोन आदमी छै? हो छोड़ काहे हम बाल धोलिए के? ए जो आ छोड़ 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 झगड़ा नहीं आ झगड़ा नहीं करू, सुन ला जा आ ए केना अहाँ सब हमरो जे लगा देलियै कहू त ई कहीं का है कहू त लगेलियै की एकरा मारी त अहाँके गलती से लगी एना में अहाँ सबके के घर दे? के घर में देते? देखू तो कल के दशा जे केने है ई अपना कहे से। अहाँ सब रहै छी सफा मिल जुल के करू दुनू गोरा। फैशन को के सुमसा धोइत रहे। ए ई हम घर ऐसे फैशन नहीं केने है जेना। उ बुआ देखियो त कतेक बढ़िया है। अहाँ बच्चा झगड़ा खाली झगड़ा नहीं करू, झगड़ा नहीं करू हे, घर में रहू छी बढ़िया से रहू। केला जी एना जे करबी अहाँ सब तो घर पट्टी अहाँ के भाड़ा नहीं देत घर। हमरा कथि कहै छी त इनको नहीं देत बुआ, तोरो कहै छियो। दीदी केना बात करी है? झगड़ा नहीं करू, बढ़िया से अपन अपन काम करू बुझली ना, न त अहाँ सबके कारण में जे विद्यार्थी दोसर है भला आदमी सेहो नहीं घर भाड़ा देते तब हम कथी करब कहू? अहाँ सब अपन अपन काम करू बढ़िया से रहू। हमरा नहीं कहू ओकरा कहू ना। हाँ अंकल देखू ना एहि सबके कारण से हमरा बहुते डिस्टर्ब भऽ रहल छै पढ़ै ले, ई सब एकदम झगड़ा कर रहल छै। देखियौ त अहाँ समझा दियौ घरो भाड़ा ई नहीं सबके। लागत अहाँ सबके कारण से। अहाँ काम करू बौआ तू जाओ काम नहीं कर काम कह करू। दियो समझा दियो बढ़िया से। एकरो समझा नहीं त आय त कतीदा लगा के धऽ देबै हम। नहीं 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 हंसी रहो। समय देखू हंसी रहो। ऊपर वाली आय हम छोड़बै ना से बात समझ छिए गधा छियाही तोरा त हम ए चुप रहा ना, केला तू सब एना हल्ला करे चाहे? सुनै नहीं छियै, एक तरफा सुनै छियै हम। एक तरफा तो नहीं, उ तो ऊपरी से ओकर बात नहीं सुनली। केना अहाँ केना के बात सुन धोचियाही लिअ। धोचियाही करते गेलियै, धोचियाही के तऽ हम चुरकी पकड़ के नोचि लेतियै। भऽ गेलै, हल्ला नहीं करू ना। भऽ हम गेलै अहाँ सबके घर खाली करा देब से कहि दै छी। करा दियौ, हमरा गम नहीं है, जाउ। ओकरो खाली करा देब, अहूँ के दुनू गोरा के खाली करा देब। हल्ला करी हल। तोरा सुझाय नहीं पड़ै छौ हैं? दीदी कनी पानि लए लेलियै तऽ की भऽ गेलै, हमर हाथ फोर छलै ओहिसँ। पानि ले लेलियै तऽ की भेलै, ओ तऽ पानि जे हमर फेंक देलक तोरा। भाग, से जा, से जा, भाग। ई के हो ना घर छिनिया? ए, केला अहाँ झगड़ा करै छी? अयो तऽ हम कहलियै एक हाथ धो लेलियै ओहि लए हमरा मारै लए दौड़ै छै। कहै छी अहाँके हम पानिओ भरि दै छी दीदी, ओते प्यार से कहि रहल छी तैयो नहि मानि रहल है। ए, ए, चुप। कथी? कनिका धोइए लेलकै तऽ की भेलै हैं? कथी लए धोते से? ओकरा सुझलियै ने? अहाँ के चलते सब ई जते खाली ई सब हमरा कऽ देत। एकरो कहलक, कपड़ा उ। अंकल हाँ। केना ओहि दिन तऽ कहै छलियै हमरे दोष है, देखलियै आइ झगड़ा करै है से आइ? नहीं बौआ तू ठीक कहले ह उ बढ़िया छलै ओकरो झगड़ा कर लेलकै। ई सबसे झगड़ा करै छै के केते पागल एहन आदमी गे चुप गे धोछनिया चुप ए। गे कोनी फुटनिया ए ए, ए झगड़ा कर बौआ झगड़ा कर। ए ए सुन ए ए अहाँ के हम गोर लगै छी, हमर घर खाली कर दू अहाँ। हे हम मांगने में नहीं रहै छी, बुझली कि ने? से घर खाली कर दू, घर खाली कर दू, घर खाली कर दू। जानकी मंदिर का गाड़ी में बैठ देबो, लेकिन अहाँ के घर में नहीं रहब। हाँ हाँ बुझि गेली, खाली करू जल्दी। अहाँ के चलते सब हमर खाली कर दो, अहाँ खाली करू पहिने, अहाँ जाउ। अब भी खाली कर देब, अब भी। हाँ हाँ अभिये चलि जाओ, अभिये जाओ। जा चुप के नहीं टीवी, चुप के लखवा वाली के बुझलिए? बुझलिए मारी तो तोरा घर ये तोरे बीमारी बुझलिए कि धरे। ने? ए, चुप रहो। जाओ जाओ जाओ। सब कोई गुरमिनती कऽ के जे हमरा घर से निकाले छै, भगवान तो इसका भल नहीं करतो। तू छै ही नंगटी बुझलिए कि ने? के भाग, भाग। हल नहीं करते, जा जा। हाँ। बौआ जो तू सब अपन अपन काम कर, एगो झंझट आई हमरा घर से चलि गेलो, निकलि गेलो घर से, जो बढ़िया से रहिए। होते अंकल होते। जाओ। प्रणाम नमस्कार दर्शक बीच सब गोटे के, अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है तो जरूर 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 लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब